भारतीय जनता पार्टी एकरा सांप्रदायिक रंग देबाक कोशिश कऽ रहल छै, हिन्दू मुसलमान कऽ रहल छै। जे व्यक्ति ई तरहक बात करै छथि, या तऽ हिनका समझदारी नहि छनि। अहाँ कोनो व्यक्तिके मारबै आ ओकरा कोइ दिगास करऽ जेतै, एकरा कोइ सेवाके भावसँ करऽ जेतै, एकरा 10टा रुपैआ दिअ जेतै, तऽ ओकरा कहबै साम्प्रदायिक रूप दए रहल छै। नया गठबन्धनके सरकार भेल गऽ, महागठबन्धनके, एहि सरकार साम्प्रदायिक तऽ ओ छै। घनश्याम भाई, की अहाँ सब एकरा जे छै सांप्रदायिक रंग दऽ रहल छै जे हिन्दू बनाम मुसलमान और ई मतलब सत्ताके ध्रुवीकरण करबाक छै, और बीजेपी ई आरोप लगैत रहलैए जे बीजेपी एनाहिए एनाहिए कऽ कऽ जे छै से सत्तामे औतै, चूँकि महागठबंधनके सरकार बनलै तऽ ओकर छवि धूमिल कयल जाय, एहन तरहक किछु बात? अपराधी द्वारा अपना अपराध पर पर्दा डालऽके लेल के नियतसँ एहि तरहक अनैतिक हथकंडा या एहि तरहक अनैतिक दुष्प्रचारके सहारा लऽ रहल अइ, एकर हम निंदा करै छी। आओर अहाँके याद हैत, अहाँके हम तऽ ई कहै छी जे आइ जे घटनाके मारपीट केलकैए, कोनो अपराधी रहै तऽ मारऽके अधिकार के देलक अहाँके? दोसर जे ककरा संरक्षणमे एहि तरहके अपराधी मनोबल ओकरा सबके वृद्धि छै, तऽ अहाँके एहिसँ पहिले सी बी I, Madhubani शहरमे सी बी I आयल रहै, आओर सी बी I के पर रेड पत्थरबाजीमे मदरसाके शिक्षक, क्लर्क आओर मदरसाके सब फोन कऽ कऽ मदरसाके छात्र सबके बजायल गेलै। कोन दिशामे जा रहल छै शासन व्यवस्था? इजरा और रजौड़ा के जे घटना छै ताहि पर बातचीत करबाक लेल एखन हमरा संगे राजनगर के विधायक और पूर्व मंत्री डॉक्टर रामप्रीत पासवान जी छथि। रामप्रीत जी, ई जे घटना छै, एहि घटना के बाद नानान तरहक आरोप लगायल जा रहल छै। आरोप ई लगायल जा रहल छै जे भारतीय जनता पार्टी एकरा सांप्रदायिक रंग देबाक कोशिश कऽ रहल छै, हिन्दू मुसलमान कऽ रहल छै। केना देख रहल छी एहि चीजके? देखू, जे व्यक्ति ई तरहक बात करै छथि, या तऽ हिनका समझदारी नहि छनि। अहाँ कोनो व्यक्तिके मारबै आ ओकरा कोइ दिगास करऽ जेतै, एकरा कोइ सेवाके भावसँ करऽ जेतै, एकरा 10टा रुपैआ दिअ जेतै, तऽ ओकरा कहबै साम्प्रदायिक रूप दए रहल छै। तऽ अहुना दोसर जतेक लोग एहिठाम भारतीय जनता पार्टीके जखन नया गठबन्धनके सरकार भेल गऽ, महागठबन्धनके, एहि सरकार साम्प्रदायिक तऽ ओ छै। हमरा समझसँ जे एकटा दलित परिवारके सामाजिक कार्यकर्ताके ओकरा गाम दऽ कऽ जाइ छलै तऽ पकड़ि कऽ दुनू हाथ बान्हि कऽ भरि राति पिटलकै, ओकरा रीढ़के हड्डी तोड़ि देलकै, ओकरा पेशाब पिलौलकै, आओर तब कहै जे तो चोरी केले है, 20 लाख रुपैआ ला। आ तब एकटा ग्रामीण आबि कऽ 50,000 रुपैआ दऽ कऽ छोड़लकै। आ ओहि थाना बगलमे रहिका रहै, ओकर भाय जखन अबैत रहै तऽ ओकरा भायके चेक केलकै, ओकरा गाड़ीके कागज खोजैत रहै तऽ कहलकै जे ओहि भीड़मे जाइ छी, हमरा भायके मारैए, जे चलू कनि मदद करऽ लए, तऽ ओकरा नम्बर दऽ देलकै, एकरा मदद नहि केलकै। हमसभ साम्प्रदायिक रूप किया देबै? ई जे बजैए से सरासर गलत बाजि रहल अइ। एकर मतलब भेलै जे ककरो अहाँ मारू आ एकरा कोइ मदद नहि करै, ई लोकतंत्र तऽ नहि भेलै। तैँ यदि ओहि तरहक बात केओ कहैए तऽ भारतीय जनता पार्टी आइ तक नहि कहियो साम्प्रदायिक वला काज केलकै आओर नहि करतै। रामके नाम लेनाइ साम्प्रदायिक छै, हम तऽ रामके नाम सब दिन लै छी। भजन कीर्तन केनाइ साम्प्रदायिक छै, हमसब सब दिन करै छी। तऽ एहि तरहे आरोप लगा दिअ तऽ ककरो पर कोइ आरोप लगा देनाइ, कहि देनाइ तऽ आसान बात छै, लेकिन सत्यता इएह छै जे भारतीय जनता पार्टी पूरा देशमे, बिहार राज्यमे, आइसँ किछु दिन पहिले हम सत्तामे छलहुँ, इएह मुख्यमंत्री छलाह, लेकिन एतबे आइ 10 तारीखसँ लऽ कऽ एखन तक मोटा मोटी 12-15 दिन भेल गऽ। ओहि 12-15 दिनमे अहाँ देख लियौ जे कतेक बड़ा अपराध भेलैए पटनासँ लऽ कऽ पूरे राज्यमे। आब अहाँ बताउ, ओहि आम जनता केना सुरक्षित रहतै जाहिठमन सिपाहिएके हत्या करै छै? अहाँके मालूम हैत रातिमे जोगियामे शराब बेचऽवला आदमी सब एकटा एस एस बी जवानके गाड़ीसँ कुचलि देलकै, ओ मरि गेलै। काल्हिखिन दरभंगामे हम अबैत रही पटनासँ तऽ एहिठमन गेल छलियै अतिक्रमण हटाबऽ लए, तऽ लोकसभ या अहाँ रहबे करी, एकरा मारि देलकै। आब जेना मारने होइ तऽ जँ ओहि जे सरकारके अङ्ग छै जे मदद करै छै तकरे मारल जाइ छै तऽ पूरा अराजकता भेलै। तऽ ई राज्यमे तऽ पूरा अराजकता छै, तऽ हमसभ साम्प्रदायिक केना भेलहुँ? हमरा सब गेल छलियै अखन हम, हमर माननीय अध्यक्ष शंकर जी, भाई घनश्याम जी, किसान मोर्चाके हमर अध्यक्ष रणधीर खन्ना जी, महेंद्र पासवान जी, चंदन पासवान जी, हमर रहिकाके अध्यक्ष जी, सब कोइ गेल छलहुँ ओतऽ। पीड़ित परिवारसँ मिललियै। एकर पत्नी एखनो कनै छै, कपारमे चोट लागल छै, एकर घरवला जीतै कि मरतै ई कहनाइ मुश्किल छै। एकरा पाइ नहि छै जे इलाज करौतै। आओर एहि मामलाके दबा कऽ रखलकै प्रशासन, देखलकै ओ आदमी अपना बाल बच्चा अपना पतिके बचौतै, भाइके बचौतै कि औतै प्रशासनके ओहिठाम? हेरिटेजमे ओकर इलाज करौलकै आओर हेरिटेजके इलाजके बाद जखन दरभंगा गेलै तब ई बात संज्ञानमे एलै। हमरा सबके जानकारी जखने भेटल तखने हमसब सेवाके भावसँ शुरू केलियै। DMCH के सुपरिटेंडेंटसँ बात केलियै, ओ हमरा कहलथि जे विधायक जी ओ केस बड़ा जटिल छै, ओहिठाम नहि सुधरतै। ओकरा हम कहलियै रेफर करू। IGMS मे ओकरा भर्ती करौलियै, ओकरा सुपरिटेंडेंटसँ बात केलियै, ओ 20,000 रुपैआ मङ्गलकै। 20,000 रुपैआके चलते ओकरा ई एडमिट नहि लेलकै। हम तकर बाद पहुँचै छी ताबे ओ पेशेंटके लऽ कऽ चलि गेल रहै कोनो दोसर अस्पताल। हम तकर बाद दिल्लीसँ आयले रही, एकरा खोजिए तऽ भेटबे नहि भेल जे कतऽ चलि गेलै। बादमे मधुबनी एलहुँ हँ तऽ पता चलल जे कोनो निजी अस्पतालमे एकर इलाज चलि रहल छै। हम डी एम सँ बात केलियै, डी एम के कहलियै जरा मुआवजाके कोनो व्यवस्था करियौ, गरीब आदमी छै, तोरा किछु मुआवजा सेहो भेटलैए। डी एम साहब कहलथि जे काल्हि एकरा खातामे हम पाइ भेजबेलियै कल्याण विभागसँ। तऽ एहि तरहे हमरा सब लागल छी, एहिमे कतहु कोनो स्तरसँ साम्प्रदायिक नहि बुझा रहल छै। एकटा चीज हमरा आओर, चूँकि किछु एहन राजनेता छथि जे बिहारमे कतहु कोनो घटना होइ छै तऽ घुमि घुमि कऽ ओ काज करै छथि, लेकिन चूँकि एहिमे दलित आओर मुस्लिम, हम क्लियर ई बात कहि रहल छी, ई दुनू एंगल आबि रहल छै, तऽ तेँ शायद हमरा लगैए जे बहुत पॉलिटिकल जे छै से सिर्फ B J P, R S S या बजरंग दल इत्यादिएके लोक ओहिठाम पहुँच रहल छै, दोसर लोक नहि आबि रहल छथि। तऽ की लागि रहल अइ जे सत्ता सेहो चाहै छै जे ई घटना बेसी प्रकाशमे नहि आबै? अरे ओ तऽ चाहबे करतै ने, एकर लोक मारलकै दलितके तऽ ओ केना औतै एहिठाम? एकर जे आदमी हइ से ओकरा ऊपरे ऊपरे दाबि दऽ कऽ राखि देलकै। हमरा सब तऽ शहर जमीन पर जेबै, एहि परिवारके पीड़ित परिवारके हमरा सब सेवाके भावसँ गेलियै एकरा मदद करऽ लए। तऽ एहिमे जँ ओहि तरहक बात केओ करै छथि, जे लोक छथि वा सत्तामे रहऽवला लोक होथि, प्रशासन तऽ ई बात नहि कऽ रहल छै। जिला प्रशासन तऽ गेल छलै, ओकरा केलकै, लेकिन जे राजनेता एहि तरहक बात करै छै से गलत करै छथि। एखन हमरा संगे घनश्याम ठाकुर छथि जे स्थानीय एम एल सी छथि। घनश्याम भाई, की अहाँ सब एकरा जे छै सांप्रदायिक रंग दऽ रहल छियै जे हिन्दू बनाम मुसलमान आओर ई मतलब सत्ताके ध्रुवीकरण करबाक छै, आओर बी जे पी ई आरोप लगैत रहलैए जे बी जे पी एनाहिए एनाहिए कऽ कऽ जे छै से सत्तामे औतै, चूँकि महागठबंधनके सरकार बनलै तऽ ओकर छवि धूमिल कयल जाय, एहन तरहक किछु बात? अपराधी द्वारा अपना अपराध पर पर्दा डालऽके लेल नियतसँ एहि तरहक अनैतिक हथकंडा या एहि तरहक अनैतिक दुष्प्रचारके सहारा लऽ रहल अइ, एकर हम निन्दा करै छी। आओर अहाँके याद हैत, अहाँके हम तऽ ई कहै छी जे आइ जे घटनाके मारपीट केलकैए, कोनो अपराधी रहै तऽ मारऽके अधिकार के देलक अहाँके? दोसर जे ककरा संरक्षणमे एहि तरहके अपराधी मनोबल ओकरा सबके वृद्धि छै। तऽ अहाँके एहिसँ पहिले सी बी I, Madhubani शहरमे सी बी I आयल रहै, आओर सी बी I के पर रेप पत्थरबाजीमे मदरसाके शिक्षक, क्लर्क आओर मदरसाके सब फोन कऽ कऽ मदरसाके छात्र सबके बजायल गेलै। कोन दिशामे जा रहल छै शासन व्यवस्था? एकर तऽ जवाब दिअ प्रशासन। और सी सी टी वी फुटेजमे ओ सबटा मदरसाके शिक्षक, मदरसाके कर्मी ओहि घटनामे, पत्थरबाजीके घटनामे इन्वॉल्व छथि। प्रशासनके द्वारा यदि ओहि सब ओहि सी सी टी वी फुटेजके आधार पर जे सबटा सामनेमे छै आओर कॉल डिटेल आर बगलमे जहन ओ प्रेस कॉन्फ्रेंस करै छै तऽ बगलमे तऽ मदरसाके शिक्षक हुनका बगलमे बैसल छनि। ई की संकेत करा रहल छै? कोन दिशामे जा रहल छै? तैँ आइ दलितके बेटा होनाइ बिहारमे अपराध छै की? I S S पी के सैनिक जे देशके रक्षाके लेल अपन मरम मिटै गेल छै, ओकरा दारूके माफिया लोग ओकरा कुचलि देलकै। एकटा होमगार्डके जवानके दरभंगा अतिक्रमण खाली कराबऽ गेलै, ओकरा कुछ मारि देलकै। ई कतऽ के ई अराजक राज छै कि नहि राज छै? अराजक राज बनाबऽके यदि महागठबंधनके सरकारके मुखियाके ई मंशा छनि तऽ भारतीय जनता पार्टीके कार्यकर्ताके यदि आरोप लगै छै जे हम अहाँके साम्प्रदायिक दंगा भड़काबऽवला छी, तऽ हमरा सबके ई आरोपसँ कोनो मतलब नहि अइ। हमसब अपना आवाजके बुलंद करैत पीड़ित परिवारके न्याय दियाबऽके रास्तामे निरन्तर आगाँ बढ़ैत रहब। ई हमर सबके अभियान आगाँ सेहो चलैत रहत। ई छलै है घनश्याम ठाकुर, स्थानीय एम एल सी, आओर डॉक्टर रामप्रीत पासवान के अगुवाई में जे छै से एकटा शिष्टमंडल, जाहिमे मधुबनी के भाजपा जिलाध्यक्ष शंकर झा, किसान प्रकोष्ठ के अध्यक्ष रणधीर खन्ना इत्यादि इत्यादि संगे जे छै से अनुसूचित जाति मोर्चा के बहुत रास जे कार्यकर्ता सब छथिन से सब रजौड़ा मार्च केने छलथि है। आओर हमहूँ सब जे छै से लगातार एहि घटना पर बनले छी। Perfection I A S UPSC और बीपीएससी फाउंडेशन क्लासेस के लिए समर्पित संस्थान। यहाँ आपको UPSC selected and interview appeared faculties द्वारा गाइड किया जाता है। Separate batches for Hindi and English medium. 65वीं और 64वीं बीपीएससी एग्जाम में 69 और 107 रिजल्ट्स हासिल किया है परफेक्शन आईएएस टीम ने। Perfection IAS, Kumar Tar, Boring Road, Patna. हमर एक एकटा रिपोर्टिंग अहाँ सबक सोझा अइ आओर जे कोनो घटना छै, चाहे ओ दरभंगावला घटना होइ या फेर कोनो घटना होइ, जे चीज हमरा सबके संज्ञानमे अबैत अछि ओकरा दूधके दूध आओर पानिके पानि हमरा सब करबाक कोशिश करैत छियै। आरोप प्रत्यारोप अहिना चलैत रहै छै सार्वजनिक जीवनमे जहन अहाँ एबै, लेकिन ओहो दिन कहने रही जे पत्रकार नहि कोनो जज होइ छै आओर नहि ओकरा जज करबाक कोनो अधिकार छै। ई ई लॉ एंड ऑर्डर जे छै से पुलिसके अन्तर्गत आबै छै, ई कानूनके अन्तर्गत, ई कोर्टके अन्तर्गत आबै छै आओर जखन मामला कोनो पुलिस आओर कोर्टमे जाइ छै तऽ ओहिके न्याय जे छै से न्यायालयसँ होइ छै। उम्मीद करै छी जे एहि घटनापर सेहो जहिना ई सब कहलथि हेँ जे दोषी छै तकरा पर कड़ीसँ कड़ी सजा होइ, ओकरा कार्रवाई कयल जाय आओर जे पीड़ित पक्ष छै तकरा न्याय भेटै। सहयोगी स्नेहा झा आओर राजीव चौधरीक संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।